कऽ खाना दे थूक। अरे कनिया, हाँ। अहाँ जे खाय लए देलियै ग तऽ हाथ धोलियै ये? तऽ हाथ नहि धोलियै तऽ ओहिना दऽ देलियै एकरा खेनाइ निकालि कऽ। कथी से धोलियै? कथी से धोबै, सब दिन पानि से धोइ छियै, आइयो पानि से धो कऽ एलियै ये। अरे तोरी के भैया रो, हाँ। हमरा बुझाय हो ई जे नानी साबुन से हाथ नहीं धोए हो, ताहि दुआरे ई छौड़ा सबके एते दिन से पेट झरे हो। अरे एकरा जे है ना से ल चल। हाँ ल चल एकरा डॉक्टर ल। कतऽ? डॉक्टर ल रे। एकरा किया डॉक्टर ल लग जेबही रे? जा। ई दुनू छोड़ा छोड़ी के ल चल डॉक्टर ल। हाँ, एकरा ल चल मैडम सर ल। ओ एकरा ल चल मैडम। हे कनिया, हाँ। तू किया ने साबुन से हाथ धो के दै छह खाय ला धिया पुता सबके? साबुन कतऽ से एतै? जाइ छियै तऽ माटि लऽ कऽ हाथ धो लै छियै, ओहिना हाथ कते धो लै बेमार छियै। पड़े है, चारि चारि दिन पर डॉक्टर लग जा लऽ जाइ छह से। हाँ तऽ छोड़ा छोड़ी के खाय के परहेज नहि ने छै, पैकेट सब खाइत रहै छै, तैं ओते छेड़ा लगलैया। ई, आ तू जा हे, तू जा नवका नवका साड़ी पहिन ल आ चल। मैडम जी आ सर जी आयल छथिन, हाँ। ओतऽ 5 बेर भरि दिन में हाथ धोय के बारे में बतबै छथिन। चल। हम नहि जेबै कतौ, हम जाइ छी अपना घर। हे, केहन बात करै छह छौड़ा, एना बेमार रहतै? हाँ तऽ लऽ जइयो, देखा दिहथिन, हम नहि जेबै तेबै कतौ। हम छौड़ा के थोड़ी लऽ जाय पड़तै रे। रे ई बुझतै तब ने एकरा नीक से खिएतै छौड़ा सबके, छौड़ी तू सबके। बुझि जेबहक ने हाँ। तऽ सब परिवार बुझि जेतै। ई सब तऽ गाँवे गाँवे घूमै छथिन आ नया नया फटका सीख कऽ अबै छथिन। हाँ। हम नहि जेबै कतौ। हम ई फटका सीख कऽ अबै छियै। हाँ। ई बात कहै छै तऽ तोरा बेजाय लगै हँ। ए, नया नया रूल सब सीख सीख कऽ आबै है कऽ घर में। सुरभा, हाँ। केना जेबे ने करे रे? हे, चल ना। हम नहि जेबै, ओ छोड़ा छोड़ी के लऽ जात। अरे बा, हे चल हे कनिया, हे चलो ना, ओतऽ जेबह तऽ नीक से समझा बुझा देतऽ कऽ, चलो ना। ठीक छै। हाँ चल। अहे घाघ तानि लिअ, आन गाम के मरद पुरुष सब रहे हो। हाँ। अबै छह? हाँ हाँ चलै छी। आबऽ। गोर लगै छी सर। गोर लगै छी सर। खूब नीक रहू, खूब नीक रहू। की हाल छै यौ सुरवा लुलवा? ठीक। सबके तऽ हाल समाचार ठीके है सर जी, लेकिन अहाँ जे बतबै छलियै अभी जे भरि दिन में 5 बेर हाथ धोइ के है, से हम गेलियै घर पर, कहलियै कनी जे है से कनिया पुतहु सबसे बुझि लेतै कऽ, कहलियै बाते नहि मानै छलै, तहन हम अहाँ लग लऽ के एलहुँ हेँ। वएह तऽ बात छै जे लोक बात बुझऽ के कोशिशे नहि करै छै। देखियौ, हमरा अहाँ परिवार में अगर केओ बीमार पड़ै छै तऽ ओहिमे कतौ ने कतौ हमर सबके गलती रहै छै, ताहिके कारण आदमी बीमार पड़ै छै। तऽ ओहि गलती के सुधारऽ के छै। ताहि दुआरे हमरा सबके भरि दिन में कम से कम 5 बेर साबुन से हाथ धोबऽ के छै। कै बेर धोबऽ के छै? 5 बेर। 5 बेर। 5 बेर? हाँ। कखन कखन? आ देखियौ कखन कखन से हम बताबै छी। पहिल बेर जे हाथ धोबऽ के छै, जखन हमर सबके दिनचर्या शुरू होइ छै। दिनचर्या कखन शुरू होइ छै बुझल है? कखन शुरू होइ छै? जहन राति में खाना खा कऽ सुति रहै छियै आ भोर में जे उठै छियै तऽ दिनचर्या शुरू होइ छै। हमर सबके पहिल दिनचर्या रहै छै शौचालय गेनाइ। शौचालय गेनाइ तऽ पहिल बेर हाथ धोबऽ के छै। शौच से जब आबै छियै तऽ साबुन से हाथ धोबऽ के छै। शौच से एला के बाद कथी से हाथ धोबै? साबुन से। हाँ, हाँ, साबुन से। यौ सर, हाँ। हम सब जे जाइ छियै शौच, आ इहो बुढ़बा जे जाइ छै खेत, हाँ। लोटा लऽ कऽ जाइ छै आ ओतऽ अथी कऽ लै छै, ओहि लोटा मे माटि लऽ कऽ चलि अबै छै, ओहि से हाथ सब धो लै छै। हमहूँ सब माटिए से हाथ धो लै छियै। माटि से? हाँ। देखियौ, हमरा सबके माटि से हाथ नहि धोबा के छै, कारण एहि दुआरे जे माटि में अनेक प्रकार के छोट छोट कीटाणु पायल जाइ छै, जे दूरबीन द्वारा जे देखबै तऽ अहाँके देखऽ मे आयत जे ओ माटि में कते कीटाणु छै। अगर ओ माटि से हमसब हाथ धोबै छियै, ओ कीटाणु हमरा सबके तरहत्थी में लगलै, ओहि हाथ से हमसब किछु काज करै छियै या खाना खाइ छियै तऽ ओ कीटाणु हमरा सबके पेट में जेतै, तऽ हमसब बीमार पड़बै कि नहि? हाँ, हाँ, बीमार हाँ। पड़बै? हाँ, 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 ठीक बात, ठीक बात। अहाँ सब एके साँझ कऽ बजै छियै, दोबारा नहि बजै छियै? एक समझुए छियै? नहि ने? तऽ माटि से हाथ धोबा के चाही कि नहि? जोर से कहियौ। नहि। बुझि गेलियै? तऽ पहिल बेर हाथ शौच के बाद जे अबै छियै तऽ साबुन से हाथ धोबा के चाही। दोसर बेर जखन खाना बनाबै छियै, खाना बनबऽ से पहिले सेहो हाथ साबुन से धोबा के चाही। यौ सर, तखन तऽ हमसब नहि हाथ धोइ छियै। जहन सब्जी काटै लए जाइ छियै तऽ ओहिना सब्जी धोइ छियै तऽ हाथ धुआ जाइ छै, चाउर धोबै छियै तऽ हाथ धुआ जाइ छै, साबुन से नहि धोइ छियै, ओहिना पानि से धोआए जाइ छै हाथ। नहीं, जेनाकि खाना बनबा से पहिले सेहो हमरा सबके हाथ साबुन से धोवा के चाही। अब मान लिया ई गंदे हाथ से अगर सब्जी धोलिए, चार धोलिए, तो गंदगी तो सब्जी और चार में चलि गेलै ने, तो ओ अगर खेबै तो बीमार पड़बै कि नहीं पड़बै? पड़बै ने। ताहि दुआरे दोसर बेर हाथ धोबऽ के छै खाना बनबऽ से पहिले। और